यूट्यूब पर मैथिली शिक्षा चैनलमे अपने सब विद्वतगणकेँ स्वागत आ अभिनन्दन अइ। आइ हम तंत्रनाथ झा द्वारा लिखल मुसरी झा व्यंग्यात्मक रचना लऽ कऽ प्रस्तुत छी। प्रोफेसर तंत्रनाथ झा मूल रूपसँ शिक्षक छलाह आ कालान्तरमे चन्द्रधारी मिथिला महाविद्यालयमे अर्थशास्त्रक प्राध्यापक भेलाह आ ओहि रूपमे ओ अवकाश ग्रहण कयलनि। एहि रचनामे प्रोफेसर तंत्रनाथ झा मिथिलामे जे पसरल व्याप्त रूढ़िवादिता यऽ ढोंगपन ताहिपर अपन कटाक्ष कयलनि व्यंग्य कयलनि अछि। प्रोफेसर तंत्रनाथ झाक जन्म धर्मपुर उजान दरभंगामे 22 अगस्त 1909 ईस्वीके भेलनि आ हिनक मृत्यु 4 मई 1984 ईस्वीमे वाराणसीमे भेलनि। हिनक दूटा महाकाव्य एहि दूटा महाकाव्यक ई रचना कयलनि कीचक वध आ कृष्णचरित। हिनका कृष्णचरित महाकाव्य पर 1979 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि। हिनकर मुक्तक काव्य नमस्या मंगल पंचाशिका अइ। एकांकी संग्रहमे एकांकी चयनिका अइ आ बालोपयोगी कथामे योगीक संगी आदि लिखने अछि। तऽ चली हमसभ एहि पाठमे प्रवेश करी। सुनिय रसिक जन हमर गीत ई, सुनिय रसिक जन हमर गीत ई, गाबि सुनायब कथा पुरान, नहि हो मन लगू यदि तँ बैसू मुन दुनि बरु कान। कहै छथिन जे ई हम कथा जे कहि रहल छी, हमर ई गीत जे कहि रहल छी से रसिक जन अहाँ सब सुनै जाइ जाउ, आ जँ ई मन लगू नहि हुए तऽ बलू अपन कान मुनि लिअ। बहुतो दिन पहिने मिथिलामे मुसरी नामक पंडित एक दरिद्र रहथि दरिद्र रहथि धैने ओ तैयो सदाचार केर टेक। जे बहुत दिन पहिने मिथिलामे एकटा मुसरी नामक पंडित छलाह जे दरिद्र रहथि मुदा सदाचारक ओ टेक केने छनि, सदाचार अपनौने छलाह। सब दिन अनरोखे उठिके ओ नित्य कर्ममे लागथि जाय, करैत पूजा पाठ निरंतर दोपहरिया जाइन लग जाय। ओ अनरेके उठिके पूजा पाठमे लागि जाइत छलाह। सब कर्म केलाक बाद आ एतबा कर्म करयमे हुनका दुपहरिया भऽ जाइ दुपहर भऽ जाइ छलनि। माघ मास थर थर तन कपैत जखन रहति घसैत श्रीखंड, गाँती बनने आयल दौड़ल छौंड़ा एक परम उदंड। गाँती बनने आयल दौड़ल छौंड़ा एक परम उदंड। माघ मासक समय छलै। माघ मास थर थर तन कपैत जखन रहति घसैत श्रीखण्ड, ओ माघ मासक समय छलै, शरीर थर-थर कँपैत छल जाड़सँ आ ओ श्रीखण्ड चानन जे छल ओ घसैत छलाह, ताहि ताहि समयमे गाँती बन्हने आयल दौड़ल छौड़ा एक परम उदण्ड। एकटा छौड़ा गति गाँती बान्हने आ दौड़ल आयल। ओ छौड़ा केहन छलै तऽ उदण्ड छलै। कुर एक निन्दसँ मातल, लगक घोरारी लग घसमोइर, छल मुखसँ सुखसँ सूतल, छल देने माटि समीपक नहसँ कोइर। एकटा कुकुर जे छलै से लगमे जे ओहि मुसरी झाक बगलमे लगमे जे एकटा घूर छलै ओहि घूरपर घसमोड़िके बैसल छल आ ओहिठाम जे छै से नख नहसँ कुकुर अपना नहसँ माटि कोड़िके आ ओहिठाम बैसल छल। कुकुर एक निन्दसँ मातल, लगक घोरारी लग घसमोइर, छल मुसुकसँ सूतल, छल देने माटि समीपक नहसँ कोइर। हरल न फुरल ओहि छौड़ाके, चुपचाप पंडित लग आबि, गाँवसँ लऽ जलपात्र हुनक ओ गेल सहित पाएर निज दाबि। ओ कहू छौड़ाके की किछु फुरलै नहि फुरलै, ओ सहितके पाएर दाबिके आयल पंडितजी लगमे आ ओहिठाम जे हुनक जलपात्र छल जाहिसँ ओ चानन घसै छलाह, ओ जलपात्र लोटा लऽ आ ओ की केलक तऽ पाएर दबने पहुँच गेल। छौड़ा रहए परम खुरलुच्ची परम उखाठी हरहट ढेरी बाट बटोही गौआँ घरुआ भय अकछ पिटलक गई बेरी। ओ छौड़ा जे छल से हरहट रहए खुरलुच्ची छलए आ जाहिके कारणे बाटो बटोही जे छै आ गाँवो घरुआ ओकरा कतेक बेर तंग भऽ कऽ परेशान भऽ कऽ अकच्छ भऽ कऽ कए बेर पिटने छल। देखि कुकुरके सुखसँ सूतल ओकरा मनमे उपजल आइन, जाय कुकुर लग लोटासँ ओ ढारलक ओकरा ऊपर पानि। ओ जे कुकुरके देखलक जे सुखसँ सूतल से ओकरा मनमे ओकरासँ आइन उपजलै, ओकरासँ डाह भऽ गेलै, जलन भेलै आ ओ की केलक तऽ कुकुर लगमे जाकऽ आ ओ जे पंडितजीके लोटा छल, जलपात्र छल, ताहिसँ ओ पानि निकालि ओकरा ऊपर की केलकै तऽ पानि ढारि देलक। फुरफुरा के उठल कुकुर झट अकचकाय लागल केकियाय, लोटा ठामहि पटकि उचक्का खेखियाइत झट गेल पड़ाय। ओ जखने कुकुर पर पानि देलकै तऽ फुरफुरा के उठल कुकुर झट अकचकाय लागल केकियाय। ओ कुकुर की केलकै तऽ अकचका के उठलै आ क्याँ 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 केकिया लागल आ लोटा ठामहि पटकि उचक्का खेखियाइत झट गेल पड़ाय। आ ओ छौंड़ा की केलकैए तऽ लोटाके ओतहि पटकि आ अपन खिखियाइत ओहिठामसँ भागि गेल, पड़ा गेल। कुकुर बेचारा अति दुखित मन सौंसे देह लेलक उझिताइन, रोइयाँ ठाढ़ कान कर पटपट लागल झाड़य देहक पानि। आ जखने कुकुर पर पानि पड़लै, कुकुर केकियाइत उठल आ सौंसे देहके तानि ओ जे अँगैठी मोचाड़ केलक आ रोइयाँ सबटा देहक ठाढ़ भऽ गेलै। ओ देह पर जे पानि पड़ल छलै ओकरा झाड़ऽ लागल आ कान पटपटबऽ लागल। मुसरी झाक देह पर पड़लनि उड़ि कुकुर कुकुर केरि देहक पानि, अकचकाय घुरि देखलक जखनहि नष्ट नष्ट कहि उठला फाइन। जखने ओ कुकुर देह हाथ झड़लकैए तऽ ओकरा देह पर जे पानि छलै से मुसरी झाक देह पर पड़ि गेलनि। ओ उनटि कऽ देखल अकचका कऽ देखलखिन तऽ मुसरी झाक देह पर पड़लनि उड़ि कुकुर कुकुरक देहक पानि, अचकचा कए घुरि देखि देखल जखनहि नष्ट नष्ट कहि उठला फैन। आ जखने ओ देखलखिन जे कुकुरक देह पर पानि जे छलै से हमरा देह पर पड़ल ए तऽ ओ जे छै से फैन उठला। ठामहि झटकि जाय पंडितजी पोखरिमे देलनि कत डूब, गाबिस माटि उखाड़ि अथाहक गत्र गत मललनि खूब। जखने ओ पानि पड़लै तऽ ओ कहलनि जे नष्ट भऽ गेल, भ्रष्ट भऽ गेलहुँ, अपवित्र भऽ गेलहुँ। ओ की केलनि तऽ ठामहि झटकि जाय पंडितजी पोखरिमे देलनि कत डूब। ओ पोखरि जे छलै ओ पोखरिमे कतेको डूब सैकड़ो डुबकी मारलनि आ गाबिस माटि उखाड़ि अथाहक आ अथाह अथाहमे जे गाबिस माटि छलै ओहि पोखरिक नीचाँमे ओहि माटिके उखाड़ि उखाड़ि कऽ सौँसे देह गत्र गत्र खूबके मललनि पवित्र होयबाक लेल। कतबो डूब देलनि, तन मललनि, तैयो मन प्रसन्न नहि भेल। तीतल वसन पानि कर टप टप मुसरी झा घुरि आंगन गेल। मुदा केतनो डुबकी देलनि, केतनो देह मललनि ओहि गाबिस माटि उखाड़ि उखाड़ि के, मुदा हुनका जे छै से मन जे छै से प्रसन्न नहि भेलनि, मन मलिने रहि गेलनि। तेँ ओ कतबो डूब देलनि, तन मललनि, तैयो मन प्रसन्न नहि भेल। तीतल वसन पानि कर टप टप मुसरी झा घुरि आंगन गेल। तखन ओ भीज वसन मतलब वस्त्र, ओ भीजल जे वस्त्र छलै तीतन तीतल वसन पानि कर टप टप, ओ जे वस्त्र छलैए ओ जे पहिरने छलाह से भीजल छलै आ ओहिसँ टप टप पानि चुबैत छलै। ओ टप टप पानि चुबिते ओ कहाँ कतऽ गेला? आङ्गन गेला। ओतय ब्राह्मणीके बजा कऽ निर्जनमे कहलनि सब हाल, ठोकि कपार बिलखि पुनि कहलनि की विधि बुढ़बा लिखलक कपार। ओ ब्राह्मणीके कातमे बजौलनि, सभटा हाल सुनौलखिन आ ओ कपार जे पीटलनि जे हमर ई कोन ई की लिखल हमरा कपारमे, बुढ़बा लिखलक कपार मतलब ब्रह्मा हमरा कपारमे की लिख देलनि। धर्मशास्त्रमे स्पष्ट लिखल अछि एक एहन ब्राह्मण थिक चण्डाल, कोन परिपुनि शरीर सूचि पाओत, पियत गोंत बरु बरु आत पीबत गोंत गीरब बरु बालू। कहै छथिन जे ओ जे छै से एहन ब्राह्मण जे जकरा देहपर कुकुरक पानि पड़ल अइ से चण्डाल सदृश छी, ओ चण्डाल छी। आब जे छै से पुनि सूची, सूची मतलब भेलै पवित्रता, सूची तऽ आब पुनः जे छै से एहन पवित्रता हम कोना प्राप्त करब। बरु पीयब गोंत गीरब बरु बाउल। कहै छै जे हम बॉलो खा कऽ जे माँजब भीतरीके बॉलसँ जे मजै छलैए शरीरके से कहैए जे बॉलो जे गिरब आ ओहिसँ जे भीतरी मजायत मजेतै। आ गोंतो पीब कऽ जे हम चाहब गैया गोंत पीब जे शुचि होइ शुद्ध होइ सेहो नहि अथाह बुझाइए, बुझाइ नहि यऽ जे ई हाल। तखन ओ सोचलनि जे आब की कयल जाय तऽ बहुविध बहुत विचार कयल पुनि जुहु जन कयल घोंघाउज खूब। बहुविध बहुत विचार कयल पुनि, बहुविध अनेको प्रकारसँ, अनेको प्रकारसँ बहुत विचार कयल पुनि दुनू गोटा जे छलथि ब्राह्मण आ ब्राह्मणी से आपसमे विचार विमर्श कयलनि। दुहू जन कयल घोघाउज खूब। घोघाउज मतलब भेलै जे एक दोसरके बातके कटनाइ, अपन अपन विचार रखनाइ। तऽ ओ घोघाउज दुनू जब ब्राह्मण आ ब्राह्मणी खूब केलनि, अन्तिम निश्चय ई पौलक जे मुसरी देथि सिमरिया डोर। जे आब अन्तिम दुनू आदमी जे अपनमे विचार विमर्श भेलै, तत्पश्चात निर्णय लायल गेल जे मुसरी झा की कहै छै सिमरियामे जाके गंगा स्नान करथि आ अपन शुचिताके पुनः प्राप्त करथि। तऽ चलू हम दोसर कक्षामे पुनः एहिसँ आगाँक जे कथा छै से लऽ कऽ उपस्थित होयब। तऽ आइ एतेक पर हमरा माफी चाहै छी। तत्पश्चात अपने सब गोटासँ हम आग्रह करब जे यूट्यूबपर जे हमर ई मैथिली शिक्षा चैनल चलि रहल अइ, जाहिमे हम दसवीं नौवीं कक्षासँ लऽ के बी ए एम ए धरि पाठ्यक्रममे शामिल जतेक भी पोथी छै, ओहि सब पोथीके लऽ कऽ प्रस्तुत छी आओर ई शिक्षा चैनलके रूपमे हम एकरा चला रहल छी। तऽ अपने सब गोटासँ आग्रह अछि जे यूट्यूबपर जे मैथिली शिक्षा चैनल छै, ओकरा सब गोटा सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू। आ जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।